आ से अहियो बेर फुललोढ़ी बीत गेल। बीत गेल ओ मनहर समय जाहिमे अलोपित भऽ गेल छलै गदहबेर। साँझ बाती लेसऽसँ पहिने बटगवनी गबैत गाम आ फूल पातक लाथे अपन अपन डालीमे अगबे मुस्की लोढ़ि घर घुरैत धी बेटीक नयनाभिराम दृश्य बीत गेल। ई समय फेर एक बरखक बादे आओत। एना कही जे आब एक बरखक बादे फेर कोनो बेटीक नैहर जकाँ हमर गाम दलमलित हैत, धी बेटीक हँसी ठट्ठासँ, अपनौतीक रंग-बिरही फूलक सुवाससँ। अहीं सोचू ने, सोचि कऽ कहू ने, ई अपनौतीक सुवास जे हमर अहाँक धी बेटी फुललोढ़ीक औढ़मे गामक गत्रे-गत्र पसारने छली, से की साल भरि एहिना अनामैत रहत? तऽ हमरा लगैत अछि एहि प्रश्नक जवाब थिक नहि। असल बात तऽ ई छैक जे आब हमरा गामक लेल ई अपनौती शब्द अनचिन्हार जकाँ भऽ गेल अछि आ ने आब गाम ठामके पलखति छै एकरासँ परिचय पात करबाक। ओना तऽ कटु बाजऽसँ परहेज हो, मुदा सत्य स्वीकार करबासँ परहेज कोना कऽ सकब हमरा लोकनि? सत्य तऽ ई छैक जे हमर गामक नेत मधुश्रावणीक ओहि टेमी जकाँ भेल जा रहल अछि जकर उद्देश्य समाजमे इजोर पसारबासँ बेसी लोकके घात करब थिक, घाव देब थिक। मुदा हमर अहाँक बेटी, बेटी तऽ अहिबातक पातिल महक ओहि दीप जकाँ होइत अछि जे घर दुआरि आ कुल खानदानसँ लऽ कऽ गाम समाज धरि बस मुस्की छीटि मलहम बनैत अछि टेमी डाह कम करबाक लेल। मने बेटी ओ ताग थिक जे गाम समाजक माला गाँथि रखने अछि। हम तऽ सोचैत छी जे कतेक नीक होइतै जँ सालो भरि ई फुललोढ़ी होइत। कतेक नीक रहैत जँ सालो भरि नक्शिक सिंगार कऽ साओनक बुनझिसी बीच अँगैठी करैत पुरबाक संग हमर बहिन, हमर बेटी, अहाँक बहिन, अहाँक बेटी पचीसी खेलैत आ चहुदिस डालीमे मुस्की साजल रहैत। ठीके नीक लगैत हमरा जँ चंगेरामे राखल अँकुरी जकाँ हमर गाम फुसियाही गुमानपर फूलि कऽ भिसिण्ड नहि भेल रहैत। जँ बिखधरि जकाँ एकर मोन प्राणमे ईर्ष्या द्वेष सन बिक्खक अमार नहि होइत तऽ नीक लगैत। नीक लगैत हमरा जँ हमर गाम मधुश्रावणी पुजैत कोनो बेटीक आँगन जकाँ आह्लादित रहैत। जे से अहाँ सब धी बेटीके मधुश्रावणीक अनन्त शुभकामना।